आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन पहिल पत्रसक पोथीक अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्ययन क्रम में पहिल पत्रसक पोथी के एक अध्याय के 3 पद आ 4 पद क देखब। तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब प्रभुक सोनितक छिड़काव सँ करबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक सोनितक छिड़कावक एहिठाम शून्यता में नहि देखल गेल अछि, अर्थात एहि बातक एहिठाम बड हुनक बड़ाई में देखल गेल अछि। आ जे सब सामान्य विधा में एहि बातक ऊपर विश्वास राखैत छथि हुनको सभक मसीहक सोनितक ऊपर पूर्ण आशा छनि, जे एकटा बड चमकदार कथा थिक। आ जहन प्रभु यीशु मसीह अपन सोनितक हमरा सभक लेल बहलैत तहन ओ हुनक सोनितक उद्धारक बाट आ उद्धारक मध्य हमरा सभक लेल बनि गेल। दोसर गप में प्रभु यीशु मसीह के सोनित बहोनाइ मनुख जाति के लेल उद्धारक बाट खोलि देनाइ अछि। ओ एहि दुआरे सोनित बहलैत जाहि सँ हमरा सब भरपूरी के जिंदगी पाबी और उद्धार पाबी, जाहि सँ स्वर्गीय आनंद समस्त मनुख जाति के जिंदगी में भेटनि। स्मरण राखब, याद राखब जे पतरस यहूदी सभक लिख रहल छथि आ जे सब यहूदी विश्वास सँ एम्हर ओम्हर भऽ गेल छलाह हुनका सभक लेल ओ लिख रहल छथि। दोसर गप में जतेक यहूदी सब मसीह यीशु पर विश्वास केने छलाह आ कालांतर में ओ हुनका सँ पराजय छथि, हुनका सभक लेल पतरस बड कोशिश कऽ रहल छथिन, हुनका सभक लेल लिख रहल छथिन। ओ सब तऽ डाइसोपोरा कहाबैत छलाह। विश्वासी यहूदी सब एशिया माइनर में रहैत छलाह। ओ सब पुरना नियमक जानैत छलाह आ ओ सब एहि बातक खूब नीक रीति सँ बुझैत छलाह जे ओ सब महापुरोहित किएक ओहि बातक बहने छलाह, अर्थात सोनित बहा कऽ प्रार्थना करैत छलाह। केबाड़ पर ओ सब शोणित लगाबैत छलाह। एहि बातक अध्ययन ओ सब कयने छलाह, अर्थात जतेक यहूदी सब लोक रहैत। आ जहन महापुरोहितक परम पवित्र स्थान पर जाय पड़ैत रहनि तहन ओ ओतऽ अनुग्रहक आसन पर शोणितक 7 बेर छीटैत छलाह। और अब ओतऽ अर्थात प्रभु यीशु मसीह अपन शोणित परमेश्वरक सिंहासन पर लऽ गेलाह, जाय आसन पर सँ हमरा सभक ओ न्याय करतैथ। अर्थात किएक तो ओहिठाम जाकऽ गंभीरताक साथ बैठल छथि आ हमरा लेल बा अहाँके लेल प्रार्थना कऽ रहल छथि। आ ओतऽ अपन शोणितक छीट देने रहथि। ओ अपन प्राण दऽ देलखिन आर हमरा सभक पापक लेल दाम चुकौलखिन। आब ओ न्यायक आसन अब अनुग्रहक सिंहासन भऽ गेल अछि, जतऽ अहाँ बा हम आबि कऽ उद्धार पाबि सकै छी। हमर मित्रवर, ताबे धरि सुसमाचारक प्रचार पूरा नहि होइत अछि ताबे धरि मसीहके शोणितक अर्थक नहि बुझि सकैत छी। किएक तऽ विश्लेषित कयल गेल अछि कि जँ हम मसीहके शोणितक बुझि जायब तहन अहाँ कहियो एहि बातसँ आक्रोशित नहि होयब आ नहि अपन अहाँ आक्रोशके व्यक्त करबैक कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल की कयने छलाह। ओ मसीहके शोणितक ऊपर आर हुनक उद्धारक ऊपर आक्रोशित भेल छलाह से नहि, मुदा एहिठाम पतरस यहूदी सभक एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सब संतोख बान्हू, संतोख राखू कि प्रभु यीशु मसीह अहाँ सभक पापक लेल अपन शोणित बहौने छथि। यह बात संतोषजनक छल और अहाँक पाप वा हमर पाप एहि द्वारा क्षमा भेल, किएक तऽ प्रभु यीशु मसीह शोणित पर चढ़ि कऽ सम्पूर्ण मनुख जातिक लेल अपन शोणित बहौने छलाह। ई भयानक पाप जे हमरा लोकनि कयने छलहुँ हेँ, आब ई सबटा पाप प्रभु यीशु मसीहके शोणितक कारणे क्षमा कयल गेल। पिता परमेश्वर क्षमा कऽ देलनि। यह बात हमरा सभक एकटा भयानक दुर्घटनाक स्मरण दियाबैत अछि। अर्थात एहि घटनाक स्मरण कऽ कऽ, एहि घटनाक अध्ययन कऽ कऽ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके महान काजक देखब। ई घटना एकटा रेलवे गुमटी पर भेल रहैक। गाड़ी आबि कऽ कारमे धक्का दऽ देने रहैक आ सब केओ जे ओहि कारमे सवार छलाह सब केओ भयानक रीतिसँ मारल गेल छलाह। ई घटना अनुभव एहि द्वारा हम अहाँके बता रहलहुँ हेँ कि मामला जहन कचहरीमे पहुँच गेल तहन न्यायाधीश प्रति प्रहरीसँ ई बातक पूछल गेल कि अहाँ एहि बातक जानैत छी जे दरवाजाके अहाँ बन्द कऽ देने छलहुँ हेँ। ओ बजलाह जे हँ, हमरा एहि बातक पूर्ण याद अछि कि हम दरवाजाके बन्द कऽ देने छलिक जाहिसँ केओ आओर दोसर गाड़ी रेलवे गुमटीके पार कऽ कऽ नहि जाइक। की अहाँ ओहि बातक कयने छलहुँ हँ जे बात सब सरकार अहाँके करबाक लेल बाजने छथि? जज साहेब हुनका पुछलनि। ओ कहलनि कि हँ, हम ओहि सबटा बातक कऽ देने छली। ओहि कालमे, जाहि कालक ई घटना थिक, ओहि कालमे बिजली ओतेक नहि छलैक जतेक कि आजुक युगमे अछि। मुदा ओतऽ लाल बत्ती अर्थात लाल रंगक लालटेन जराबऽ पड़ैत छलैक। मुदा जज साहेब हुनकासँ ई नहि पुछलनि कि अहाँ लाल रंगक बत्ती जरौने छलहुँ कि नहि। ओ नहि जरौने रहथि। मुदा न्यायाधीश साहेब शायद ओहि बातक पूछैमे बिसरा गेलखिन आ पक्षमे, अर्थात जे ओतऽ दरबान छलाह, रात्रि प्रहरी छलाह, हुनका पक्षमे ओ दऽ देलनि न्याय। अर्थात ओ जे बात गंभीरताके छल ओहि बातक दिस हुनक मन नहि गेलनि। हम एहिठाम एहि घटनासँ ई बात बतेबाके चाहै छी, अर्थात ई बात एहि बातक प्रखर करैत अछि कि मनुख कोनो बातक बिसरा सकैत छथि, किएक नहि ओ न्यायाधीशे छथि, मुदा परमेश्वर छोटसँ छोट बातक नहि बिसराबैत छथिन, जाहि बातक वाचा ओ मनुख जातिक संगे बान्हि नेने छथि। ओ रात्रि प्रहरी बड आनन्दित भेलाह, किएक तऽ ओ बचि गेलाह आ जज साहबक मन ओहि दिस नहि गेलनि जे अहाँ ललका बत्ती जरौने छलहुँ कि नहि। हमर मित्रवर, हमरा सभक जिंदगीमे एहि तरहक बहुत लालटेन जरैत रहैत अछि। ध्यान दियौक, लुकायल लालटेन जे पापक दिस इशारा करैत अछि। ई रूढ़िवादी विचार आर तरह तरह के गुप्त पाप, झूठ बजनाइ, दोसरा के सतौनाइ, ईर्ष्या करनाइ, दोसरा से घृणा रखनाइ हमरा लोकनि करैत रहैत छी आ ऊपर सँ बड मीठ बनल रहैत छी। एहि कारणे मसीहक शोणित जे लाल रंगक अछि हमरा सभक जिंदगी में काज नहि करैत अछि आर हमरा सब अपन पापे के कारणे प्रभु परमेश्वरक की महान महिमा सँ, महान उद्धार सँ अलग रहैत छी आ दोख जहन तकलीफ में पड़ैत छी तऽ हमरा लोकनि परमेश्वरक झटाझट लगा दैत छियनि कि देखियौ ई तऽ प्रभु छथि जे हमरा नहि किछु करैत छथि। प्रभु यीशु मसीह हुनक शोणित हमरा सभक हर प्रकारक पाप सँ छोड़ा सकैत अछि, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक पवित्र बाइबिल में देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके शोणित हमरा सभके समस्त प्रकारके पापक छोड़ेबाक लेल बहुत बहुत मजबूत अछि, अर्थात ओ सभटा काज कऽ सकैत छथि। शोणितक एहिठाम हमरा लोकनि देखै छी। अब हमरा सब ओहि शब्दक लगमे आबि रहल छी जे एहि अध्यायके बड महत्वपूर्ण शब्द अछि, ओ अछि अहाँक ऊपर अनुग्रह होइत रहै। ई शब्द एहि अध्यायके बड महत्वपूर्ण शब्द अछि। एक बेर आर ध्यान दियौक, अहाँक ऊपर अनुग्रह होइत रहैक। त्रिएक परमेश्वरक कारणे अहाँक दिमागमे ओ विराजमान छथि। प्रभु यीशु मसीह अहाँक लेल मुअल छलाह, पवित्र आत्मा ओ अहाँके देने छलाह, जाहिसँ अहाँक जिंदगीमे कहियो अन्हार नहि होइक। आवश्यक अहाँके विश्वास राखऽ पड़त, तहने अहाँ ओहि अन्हारसँ इजोतमे आयब जतऽ पवित्र आत्मा अहाँके जिंदगीमे काज करताह। किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि अहाँक ऊपर अनुग्रह आ प्रभु यीशु मसीहक शान्ति भेटैत रहैक। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहक अनुग्रह सदैव अहाँके जिंदगीमे होइत रहैक आ प्रभु यीशु मसीहक शान्ति सर्वदा अहाँके जिंदगीमे वास करैक। परमेश्वरक अनुग्रहके बिनु अहाँ अपन जिंदगीमे शान्तिके अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ, आरामक अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ। हम एकटा सम्भ्रान्त लोकक जानैत छी जे बहुत धनिक छलाह, मुदा सब किछु रहितहुँ हम हुनका पुछलियनि कि यौ अहाँके लगमे बेटा बेटी अछि कि नहि? ओ बजला जे हँ, हमरा लग बेटा बेटी छथि। तहन कि ओ सब अहाँके मानैत छथि कि नहि? ओ बजला कि नहि, हँ, हमरा बेटा बेटी खूब हमरासँ प्रेम राखैत छथि। तहन हुनका पुछलियनि कि यौ कि अहाँके बेटा बेटी पढ़ल लिखल छथि कि नहि? ओ बजला जे हँ छथि। तहन हुनकासँ हम पुछलियनि कि अहाँके बेटा बेटी वा अहाँ बीमार रहैत छी? ओ बजला जे नहि, हमरा सब बीमार नहि रहैत छी। तहन पुछलियनि कि अहाँके आर्थिक अवस्था नीक नहि अछि? ओ बजला जे हँ, हमरा सभक आर्थिको अवस्था बड नीक अछि, बड साफ सुथरा अछि। हमरा सब भिखार नहि छी जे केकरो लग जाकऽ भीख मांगी, परमेश्वर सब किछु देने छथि। ई बात हुनका मुखसँ निकललनि। तहन हम हुनका कहलियनि कि यौ, एहिके बादो जँ अहाँके जिन्दगीमे शान्ति नहि अछि, एकर मतलब इएह भेल कि अहाँ सब अपन जिन्दगी अखन धरि प्रभु यीशु मसीहके नहि देलहुँ हेँ आ प्रभु यीशु मसीहके शोणितक छिड़काव अहाँ सब अपन जिन्दगीके ऊपर नहि कयलहुँ हेँ। एहि दुआरे अहाँके जिन्दगीमे अशान्ति अछि, एहि दुआरे अहाँ सबक जिन्दगीमे आराम नहि अछि, किएक तऽ मसीहके शान्ति जे अनुभूत हुनक शोणितसँ होइत अछि, एहि बातक अनुभव अहाँ अपन जिन्दगीमे नहि कयलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलैक कि जतेक पाप अहाँ सब गुप्त रूपे कयने छी, अहाँक पापक क्षमा नहि भेल अछि, मुदा प्रभु यीशु मसीहक शोणित अहाँक पापक क्षमा कऽ सकैत छथि। समौन पतरस एहन कोनो लालटेनके लऽ कऽ तऽ नहि जरौने छथि जे लालटेनमे बत्ती नहि छल। ओ एहन कोनो बातक नहि कहि रहल छथि जे मात्र बाध्य अछि, मौखिक अछि, सिद्धांत मात्र नहि अछि। ओ अपन महिमाके नहि बता रहल छथि, मुदा ओ अपन प्रभु यीशु मसीहक महिमाके बड नीक रीतिसँ अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहिठाम कथा ओ बाजि रहल छथि जे प्रभु यीशु मसीहक शोणित एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक स्वयं अपना मुखसँ बाजने रहथि। ओ जानैत छलाह जे ओ पाप कयने छथि, केत मनुख। एहि दुआरे यीशु अपन प्राण देबाक लेल सूली पर चढ़ि गेलाह। ओ एहि बातक कऽ देलनि जहियासँ हमरा लोकनि पापसँ मुक्त होयबाक लेल प्रभु यीशु मसीहक दिस ताकैत रहैत छी। पुनरुत्थान आर जिंदगी वएह छथि, किएक तऽ मसीह एहि बातक अपन जिंदगीसँ सिद्ध कऽ कऽ पूरा कऽ देलनि, जाहिसँ पिताक इच्छा पूरा होइक। एतद मनुख सेहो हुनका संगे रहि कऽ अपन उद्धार आ शान्तिके दिस बढ़ैक, जाहिसँ जे पतरस चट्टान छथि, अहूँ चट्टान भऽ जाउ आ प्रभु यीशु मसीहके लेल ठाढ़ भऽ जाउ। एहि बातक शिक्षा पतरस अपन लोकके दऽ रहल छथि। ओ जेल जा सकैत छलाह, ओ सताव सहि सकैत छलाह आओर एहि तरहक बुद्धिसँ भरल, परमेश्वरक ज्ञानसँ भरल आ प्रेरितक पोथीके लिख सकैत छलाह आर ओ गन्तव्य स्थानमे जाकऽ सुसमाचारक प्रचार कऽ सकैत छलाह। ओ प्रभु यीशु मसीह जकाँ क्रूसित भऽ कऽ अपन प्राण दऽ सकैत छलाह। एतद हुनका समस्त प्रकारक सामर्थ्य प्रभु यीशु मसीहक दिससँ प्राप्त भऽ गेल रहनि। आब किछु बात हमरा सब एहिठाम पतरसक ऊपर करब। अहाँक वा हमर मनक ई इच्छा हैत जे ओ नकारल मछुआरा कहैत जाइत छथि, माछ मारऽवला कहैत जाइत छथि। ई नहि बाजि सकै छी जे ओ कंजूस छलाह वा ओ कोनो गपमे कंजूसी करैत छलखिन। हुनका बजऽके सेहो बड आदत रहनि। बड अद्भुत दर्शनक ओ देने छथि आ प्रभुके प्राज्ञानक ऊपर ओ गप करैत छथि आर सम्पूर्ण कथाके बड अद्भुत रीतिसँ ओ बाजि रहल छथि। आ राखि सेहो रहल छथि। आर ई सबटा महान दर्शन प्रभु यीशु मसीहके दिससँ हुनका जिंदगीमे आबैत छनि। आ हमरामे सँ केओ एहि बातक नहि बाजि सकैत छथि कि परमेश्वर अनेरे अहाँक बा हमरा बिसरा गेल छथिन बा छोड़ि देने छथिन। हमरा सब तऽ एहिठाम अनन्त परमेश्वरके ऊपर गप कऽ रहल छी जे सब बातक जानैत छथि आ ओ एहन समस्त बातक योजना बनाबैत छथि जे योजनाके ओ काज रूप देवल जा सकैछ। ओ एहि बातक जानैत छथि, ठीक तरहे ओ एहि बातक जानैत छथि जे बात प्रभुके नजरिमे छनि आर ओ अपन योजना एहि तरह बनाबैत छथि। आ सब स्वभावमे ज्ञानमे पतरस भरल छलाह। दोसर गपमे परमेश्वरके शील स्वभावमे परमेश्वरके ज्ञानमे पतरस भरि गेल छलाह। एतद ओ हमरा सभक सिखा रहल छथि कि ओ नकारल नहि मुदा प्रभु यीशु मसीहके द्वारा स्वीकार कयल गेल मछुआरा छलाह। ई बाजल जा सकैछ आर एहि बातक व्यवस्थित रूपमे बाजल सेहो जा सकैछ कि प्रभु यीशु मसीह हुनका स्वीकार कऽ नेने रहथि। प्रभुके एकटा महान दास एहि बातक अपना हिस्सामे कहैत छथि। ओ बाजि रहल छथि कि पतरसके जतेक प्रभु यीशु मसीह प्रेम कयने छलाह शायद प्रेरितमे सँ आर केकरो संगे हुनक सम्बन्ध एतेक गहीर नहि रहनि। ई हुनक अपन विचार छनि, मुदा हमर विचार अछि कि प्रभु यीशु मसीह सबसँ प्रेम राखैत छथि जे केओ हुनका शरणागत चलि जाइत छथिन, अर्थात जतेक लोक हुनक शरणागत भऽ जाइत छनि। प्रभुके पराज्ञान अर्थात यीशुके पराज्ञान आ शोणितक परख अर्थात यीशुके शोणितक वास्तविकता पतरसक भऽ गेल रहनि, तेँ हुनका केओ हरायल बा नकारल प्रेरितक संज्ञा नहि दऽ सकैत छथि। हमर मित्रवर, एहि बातक बाजल जा सकैत छै जे हमरा सब अनन्त परमेश्वरक विषयमे गप कऽ रहल छी, कोनो एम्हर ओम्हर वाला बा सांसारिक नहि बा कोनो बहकाबै वाला नहि, मुदा सत्य ज्ञानक ऊपर आधारित जे प्रभुके बात पवित्र बाइबिलमे उद्घृत अछि तकरे ऊपर हमरा लोकनि चर्चा कऽ रहलहुँ हेँ। हमर तऽ मोनमे यह अछि कि हमरा सभक मोन एम्हर ओम्हर नहि जाइक, मुदा हमरा सब अपन प्रभुक लगमे बनल रही। अर्थात हमरा लोकनि आन ठाम एहि बातक तऽ लऽ जाइत छी, मुदा एहि बातक बुझैत नीक रीतिसँ नहि छी। ओ समस्त बाटक बड अच्छाइसँ जानैत छलाह के तऽ प्रेरित पौलुस आर प्रेरित पतरस, आ मजूरीमे सेहो अपन ओहि बातक राखैत छलखिन। ओ कहैत छलखिन कि शक्तिशाली परमेश्वर जे हमरा विषयमे योजना बनौने छथि, ओ हमरा विषयमे गप करैत छथि, हम हुनका धन्य कहैत छियनि, किएक तऽ प्रभुक लगमे हमरा सभक लेल योजना छनि। ओ योजनाबद्ध रीतिसँ हमरा सभक जिंदगीमे काज कऽ रहल छथि, मुदा केओ हुनका हरायल बा नकारल मछुआरा बा माछ मारऽ वला नहि बाजि सकैत छथि। एकटा जीवित आशा, हमरा सभक एकटा जीवित आशा प्रभु यीशु मसीह थिकाह। हमरा सभक प्रभु यीशु मसीहके परमेश्वर और पिताके धन्यवाद होइक जे मसीह यीशुके मोलामे जी उठलाक द्वारा अपन बड पैघ दयासँ हमरा सभक जीवित आशाके लेल नव जन्म देलाह। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देख सकैत छी। आर एक बेर हमरा सभक प्रभु यीशु मसीहके परमेश्वर आर पिताके धन्यवाद होइक जे मसीह यीशुके मोलामे जी उठलाक द्वारा अपन बड पैघ दयासँ हमरा सभक जीवित आशाके लेल नव जन्म देलाह। आब जे शब्द एहिठाम आयल अछि आशीष आर दोसरसँ अछि प्रयोग कयल गेल अछि, ओ शब्दक अंग्रेजी रूपांतरणके जँ हमरा लोकनि देखै छी तऽ एहि तरह कहल जा सकैछ जे पहाड़ी सनेशमे प्रभु यीशु मसीह बाजने रहथि। एहि शब्दक एहिठाम प्रयोग कयल गेल अछि। ओ शब्द ग्रीक शब्द अछि जाहि शब्दसँ हमरा सब एहि बातक देखै छी। ग्रीकमे ओहि शब्दक यो लोगी कहल गेल अछि, जकर अर्थ होइत अछि बड़ाई, अर्थात प्रभुके बड़ाई करनाइ। मनुख जातिके सबसँ पैघ काजमे सँ एक काज यह थिक कि ओ अपन सृष्टिकर्ताके, ओ अपन परमेश्वरके बड़ाई अपन मुखार वृन्दसँ लगातार क्रमबद्ध निरंतर करैत रहैक। आ नवा नियममे एहि शब्दक प्रयोग अनुभव कयल गेल अछि से बात नहि, अनुभवक साथ पतरस एहि बातक बतौने छथि कि जे केओ परमेश्वरक बड़ाई करैत छथि परमेश्वर हुनकासँ प्रसन्न रहैत छथिन, किएक तऽ ओ मनुखक मनक जानैत छथि कि ओ ऊपरका मनसँ कऽ रहल छथि बा कि अपन अंतर मन बा सत्यक हृदयसँ बाजि रहल छथि। मनुखक ओ खूब नीक रीतिसँ जानैत छथि। ईश्वरक बड़ाई करबाक आवश्यकता अछि आ ओहि बातक पसंद करैत छथि। हमरा सभक संस्कृति में अखन जँ देखल जा रहल अछि जे पिता पुतक बड़ाई करैत छथि तऽ बड़ नीक, मुदा आजुक युगमे एकटा नव संस्कृति उत्पन्न भऽ गेल अछि। शायद अहाँ ध्यान नहि देने होबै, हम ध्यान देने छी। आजुक युगमे पिता पुतक बड़ाई करैत छथि, हम ई देखलहुँ हेँ, आ पूत एहि बातक सुनि कऽ बड एहिठाममे आबि जाइत छथि। मुदा आजुक युगमे बड कम पूत छथि जे अपन पिताक बड़ाई करैत छथि, किएक तऽ हुनका मोनमे ई रहैत छनि कि आब तऽ बड पैघ भऽ गेल छथि, पिताजी तऽ वृद्ध भेलाह आ किछु दिनक बाद एहि संसारसँ विदा भऽ जेथिन। तहन पिताके बड़ाइ सुनि कऽ पुतहके मोन खिन्न भऽ जाइत छनि, मुदा पिता अपन पुतहके बड़ाइ सुनि कऽ खूब आनन्दित भऽ जाइत छथि। ई आजुके युगक एकटा नव संस्कृति अछि, जे बातक अनुभूति हम कयलहुँ हँ, शायद अहूँ कयने होयब। पिता परमेश्वर जे है हमर प्रभु यीशु मसीहके परमेश्वर थिकाह, ओ हमर प्रभु यीशु मसीहके पिता छथि। ओ बड नीकमे आ नीक विधामे प्रभु यीशु मसीहके संसारमे पठौने रहैत, जे अन्तरणमे आबि कऽ नहि, मुदा हमरा सभक लग पासमे आबि कऽ रहलाह, अर्थात मनुख जातिके मध्यमे मनुख बनि कऽ रहलाह आ समस्त बातक दुःख भोगि कऽ संसारसँ विदा भेलाह, जाहिसँ मनुख जातिके एहि बातक सत्यापित अनुभूति होइन कि प्रभु हमरा सभक लेल दुःख उठौने रहैत। संजोगे एहि कारणे नहि, मुदा कोनो संजोगे नहि, पिता परमेश्वर हुनका एहि सबटा बातक अपन योजनाके अन्तर्गत एहि संसारमे पठौने रहैत। जाहि भिनसरमे ओ प्रभु यीशु मसीहके जीवित देखने छलाह, ओहि कालमे हुनका एहि बातक अनुभव भेल रहनि। यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय के 17 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। आ हमर प्रभु यीशु मसीह के पिताजी छलाह, एहि बातक बड नीक रीतिसँ बुझै छलाह, किएक तऽ त्रिएक परमेश्वरमे सम्पूर्णताके हमरा लोकनि पाबै छी आ ओ अपन महिमाक कथाके अपन त्रिएकतामे बतौने छथि। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथीके महाज्ञानमे पिताके त्रिएक स्वरूपक देखै छी आ जे अछि ओहि शब्दमे प्रिय शब्द लागल अछि, अर्थात प्रिय पुतक संज्ञा हुनका देवल गेलनि, जे सकारात्मक भावमे हुनक मनुख जातिके वृत्तिके रूपमे देखाओल गेल छनि आ इएह काज पिता और पिताक आत्मा कऽ रहल छथि। आजुक युगमे एहि बातक हमरा लोकनि भने नकारात्मक रूपे देख सकैत छी, मुदा पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि कि परमेश्वर सदाकालक लेल सत्य छथि। ओ हमरा सभक जीवित आशा छथि। अहाँ बा हमरा लगमे जीवित अखन एकटा आशा अछि। ओ आशा प्रभु यीशु मसीहक रूपमे हमरा सभक सानिध्यमे अछि, जे बड सकारात्मक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके जीवित आशा आर यीशु मसीहके जीवित देखावल गेल ओहि आशाक रूपमे प्रकट होइत अछि, जे मूलामे सँ जीवित भऽ गेल छलाह, जे आत्मामे खूब बलवंत भेलाह। ई बात हमरा लोकनि पवित्र पोथीमे पवित्र आत्माके विषयमे देखै छी। ई तऽ त्रिएक परमेश्वरमे प्रभुक स्थानक अर्थात यीशुक स्थानक विषयमे कहैत अछि आ हमरा सब एहिठाम प्रभुक नव जन्मल अनुभवक संगे आगाँ जयबाक विषयमे कहैत छी, जे बड सृजनात्मक आ सकारात्मक संध्यात्मक नहि, मुदा खूब नीक आशासँ भरल अछि। एहि बातक सिद्धांत मसीह यीशुक जिंदगीक साथ हमरा लोकनि देखै छी, जे सबठाम मनुख जातिके सकारात्मक भावसँ परिपूरित कऽ दैत अछि आ ई बात मनुख जातिक लेल सर्वदा लाभकारी सेहो अछि। जीवित आशा हमरा सभक प्रभु यीशु मसीहक शोणितक ऊपर अछि। बिनु शोणितक केओ जीवित नहि रहि सकैत छथि आर देहीमे तऽ शोणितक आवश्यकता अछि। एहि बातक हमरा लोकनि वैज्ञानिक रूपे सेहो जानैत छी आ वैज्ञानिक सेहो एहि बातक सिद्ध कऽ देने छथि कि मनुख बिनु शोणितक जीवित नहि रहताह। ओ तऽ हमरा सभक लेल दाम चुकौने छथि, मोल चुकौने छथि। ई बात यीशुक मोलामे सँ जीवित भेलाक बादो उत्पन्न होइत आशाक अनुसार मनुख जातिके सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइछ। पतरस प्रभु यीशु मसीहके जी उठबाक ऊपर बड प्रकाश डालैत छथि, बड इजोत करैत छथि आ ओ बाजि रहल छथि कि पुनरुत्थान आ जिनगी वएह छथि, अर्थात मसीह यीशु के पुनरुत्थानक बाद हुनक महान विषय जे संरचनात्मक रूपे पिताक महान योजना में सम्मिलित रहनि, पेंतीकोस्तक दिन पूर्ण भेलैक। आ पेंतीकोस्तक दिन पतरस के प्रभु ठाढ़ कऽ कऽ हुनकासँ पहिल बेर प्रवचन देबाक लेल ठाढ़ कयलनि आरो कहैत छथि जे प्रभु यीशु मसीह के मृत्यु हुनक जी उठबाक कारणे हमरा सब बड़ आनन्दित मनाबी, आनन्दित भऽ जाय, किएक तऽ प्रभु यीशु मसीह मृतक मे सँ जी उठल छथि। आ ई सम्भव अछि जे प्रभु यीशु मसीह एहि दुआरे हमरा सभक और मजबूत करबाक लेल जीवित भेलाह। प्रभु यीशु मसीह के महान भक्त आ पवित्र पोथी के एकटा महान विद्वान एहि बातक बाजैत छथि कि प्रभु यीशु मसीह के शोणित समस्त बात सँ मनुख जाति के उबारि सकैत अछि। एतद हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि पिता परमेश्वर जे अपन इकलौता पुत के पठौलथि अर्थात प्रभु यीशु मसीह के, ओ अपन शोणित बहा कऽ हमरा सभक लेल दाम चुकौलनि, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जाति हुनक महाज्ञान मे सम्मिलित भऽ जाय। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे सदाकालक लेल भरल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।